कते नीक लगे है। भौजी, बसिया में खाए में मजे कुछ और है मौस के। करू कते है से देखो ना। गमा के बड़ से भूख लागल छलै गम गम। मुर्गा के हड्डी खाए में चिबे में बड़ नीक लगे भौजी। हे, परसू के मारे खस्सी के मांस, बुझलियै? होते। मुर्गा के खाते खाते मन भरि गेलै। कनिया, और तोरा सबके हम कते दिन समझेने छियै आँय जे माछ मांस हमर नजर के सोझा में नहीं अबक चाही। बाबू, रात के कनिका रहि गेल छल, उहे खाइ छियै। ए राक्षसी खानदान के धिया पुता भोरे भोरे हमर जतरा बिगड़ के धऽ देलक। मंद से नाक नहीं डाल दैये घर के। ई सब की करते नहीं करते हमरा समझ में नहीं अबै। हाँ, बुढ़वा खाइ छै तऽ तोरा कथी होय? जानो नहीं कनी देर में ह। हे चिल्ले चिकने, बाप बाप रे, हमरा सब भ्रष्ट कर के धऽ देती। बुढ़वा तऽ खाइ खाइ सब दिन आबि जाय, नौटंकी करऽ लगी। मांस नहीं खेतै, अहाँ नहीं खाइ छी तऽ हमहूँ सब नहीं खाओ। कनि हमर मियाँ आदमी कहे का नहीं तन। हे, हम डरनिया छियै हई हई भर जाओ ग्राइंडर। जाउ ने तरकारी कऽ। हाँ हाँ बाऊ, केला खिसियाइ छा? देखी की करै छौ हई, एना बिदुआरे में खेतै, कुलाट में अपन बनेतै से नहीं हेतै। जब बुझा छै हम वैष्णव छियै। वैष्णव है तऽ ई नहीं खाते तऽ हमहूँ सब नहीं खेबै। तहिले कहै छियै तऽ मुँह लगै न छौ। चाइरे पेड़ा में अखने हम सिद्ध कऽ देबो। हाँ। गे गे गन तोरो दिमाग नहीं। हाँ, आय दुआरे में बन के खेते गाय। कत भेल हो? कम से कम खाइ छै तऽ कनिका साइड भऽ के खो ना। आब खा लेल तऽ आब करा हुर कहै छी। रे रुक तर, खाने के नहीं कोनो बात। अगर 10 मिनट में गई अंगना नीप के आ गंगा जली मारतू। हेते हम कहि दै छी। 10 मिनट के भीतर। तू जा, दूरा पर चलि जा ताले। नाश कर के रख देलक हमरा। बाबू, ये ना सुनथिन न, की कहै छै, तरुआ बनेलियै या आलू के आ बैगन के, खा लो तऽ न कनी। हमरा कोनो ने पॉलिश चढ़बे के कोनो जरूरी नहीं। हम कह देलिया, हमर बचन राम बाण जगह नहीं। कह देलिया त कह देलिया। बाबा, मौसे देन लगी कोबी के तरकारी, चलन खा लिया। रे सार, मिश्री घोले छा मिश्री। बाबू, ये ना सुनती न, सागो बना देलियै, चटनी बड़ चटगर लागतै खाना खाय ले, चलत न। माछ मांस नहीं एतै त घिया मलिदा कुथ चलि जेतै त हम अंजल नहीं करे वाला छियै। एक टोली कह देलियै त भगवान कान देले है कि नहीं? हाँ हाँ, सुनि गेलियै, बुझि गेलियै हिनकर बात। ये ना नहीं मानते, एकरा माछ मांस चाहबे करे। रे बेटा। हाँ माई, कह न। ये ना सुन, जो चौक पर से की कहते माछ लऽ लिअ, बुझली? माछ तखनी नहीं भेटतो एते सबेरे। हाँ। माछ लऽ लिअ, चल या पैसा दे चल। आब तऽ सोझ भऽ गेलै। जहाँ जे हम अपन करी नहि देखेली रंग रूप, ताले ई सोझ होइ छै। ई भेमला के बेटी एक नंबर के घता है। जहाँ हमरा कोनो चीज नीक चीज खाय के इच्छा भेल तऽ सोझे घत लागि जाय। बाप जे एतै तऽ एते एते मुर्गा के टांग सब सोझे सेक सेक के खिबैत रहै छै, आ हम तऽ कोइ छेबे नहि छियै जेना। ई हमरो बगड़िया जे छै ने, ई गुगला सुधरतै नहि। हमरा कहलकै सवेरे आब बगड़िया, हम आबि के तऽ बैठल छियै आ ओकरा अत्ता पता नहि छै। ई सार तेहने रहि गेलै। भाग, आब जवान जान रहतै तऽ मुँह फोड़ि देतै एकरा। की करियै आब? ने हमरे शरीरमे दम यऽ ने ओकरे। ए बगड़ियो इंतजार करैत करैत कलपि गेल हेतै। जेबै तऽ तत गरमा है से हमरा नहि गरमा दे। हाँ ने, ककरा गरमेबै से हम बुझै छियै ने। हे, पिता गेल छी बगड़। भला आदमी कहीं के, 20 मिनट से बैठल छियै तऽ हम। यो अपने गरमाइ छी, तू के ने मिले छलेगा ई लैके कनिया सुतले के कि तलाक छिना लेलिएगा, निकलि गेलिएगा चुपचाप प्यार मारे। कहू तऽ, अहाँके चक्कर में हमर दारू ठंडा गेलै। धौ बगड़िया, अहूँ की बजै छी यो? दारू कहूँ ठंडाए वाला चीज है? कोनो गरम छलेगा? अरे, आनलियै रे तऽ टटके टटका भेल आनलियै, तऽ लेट भऽ गेलै तऽ ठंडा भेलै कि नहि? ए तोरी भा, अहूँ के माथा बुझाइ आब बूढ़ होइते कम करऽ लगल। अच्छा। लिअ। हे हे, रुकू रुकू रुकू। आँय? गंगा जली अनने छियै, पहिले शुद्धिकरण कर दिअ ने। लगा लिअ, अपन वाला तिथि मिथि जे जोगाड़ है से एकदम फिट कऽ लिअ। शुद्धिकरण कर दिअ पहिले। हाँ, भऽ गेलै आब। लेकिन एकटा बात है बगरिया, समाज के लेकिन बढ़िया जगह अहाँ गुमराह बना रहल छी गलती बांधि कऽ नहि। बगरिया, की करिए, इएह छै सब किछु। तऽ सिस्टम में सब किछु नीक होइ छै की। जय भगवान, माफ करिह। हे आ अल्लाह, हाँ, अब रख। बगरिया, लेकिन एकटा हमरा मन में बात लगैया। की? अते कुकर्म सब करै छै, भगवान के केना कहाँ हिसाब देबै यौ? यो हिसाब तऽ मरला के बाद लैते रहती, ककरा मतलब छै? चलू ने। हाँ, जीपे जिंदगी में ई सब होइ छै, लिअ। हे, जिंदा में हिसाब देबऽ पढ़े लिखा रूप में, मरला के बाद जे करो। ई ई सम्हारू, ई सम्हारू, अहाँ लागे पूरा ए। यौ, लहसुन बुझाइए बेसी दऽ देलियै। हाँ, बेस। कनिया। हाँ तऽ। कतऽ गेलै बुढ़वा? हम कतऽ छी एकरा हम खोज। और उपटान और बाबा के देखला? रौ, तोरा बाबा के तऽ नहि देखलियो। हमरो बाबू खाना नहीं खेने कत गाले कत थाहे नहीं लगे है। त खोजी छी दुनू काका भतीजा मिलकर। चल रो भतीजा यानी कतौ गाल चौरी चाचर में चल देखी कत गेले। चल तो लो लेकिन हाँ गमक तऽ बहुत बढ़िया आबि रहल। ना उ नहि कहऽ पड़त ओहिमे। अरे दादा रे दादा, अरे सार पूरे हाजी जखन मारे आ दुनिया के सार आँखि में धूल झोंकि दे। बगरिया ई करतूत सब घर के लोक नहीं बुझैया। बगरिया ई बात वैष्णव जे पूरा दुनिया बुझै छै तऽ ई बात संघो नहि कऽ सकै, जे संघ अगर तकरा पाप लगतै, लेकिन हम कहली हमरा नहि लगतै। बगरिया वो नहीं मारो, जा जा जा, ठकराबू ने, ठकराबू ने। छै माल बढ़िया छै ने बगरिया? माल बाप पूरे काला छै, पूरे महुआ वाला बुझा रहल है। अरे स्पेशल फरमाइश छै हमर, बुझै छै ने? अहाँ के तऽ मंगाल रहबे करे, सोझे नचा दैत रहै छै बगर बगर। बाप रे बाप बगर। हाँ बगर, ई चूसा मुझे मजा आबैए। आहा ओ बुझाइए स्वर्ग तऽ इएह छियै यौ, कतऽ खोजबै स्वर्ग? नहि ओ तऽ छै बगर यौ, एहि सबमे जे मजा छै ओ दोसर चीज में छै। की वैष्णव बैरागी की जाने गेलै ई चीज के हाल। बगरिया भऽ गेलै ने इच्छा पूर्ण पूरे भरपूर भऽ गेलै। हाँ बगरिया मजा आयल एकदम एकदम। देखी रो पोठिया, हम नहीं बुझे छलियै हम अपना बाऊ दिया कि हमर बाऊ एते बड़का पापी है। हमहूँ नहीं बुझे छलियै हम अपन दादा दिया कि हमर दादा दारू पिए। बगरिया। हाँ बगरिया आब तऽ भऽ गेल, मोबाइल गिरल बगरिया, बेसी भेल नहीं बगरिया। धऽ दियौ, दऽ देबै भट्टी वाली के। हाँ सुनू ना, कनी गंगा जली छिटू तऽ हम मौस खा लेलियै। यो हमरो चाह, लेकिन ई पाप सब एकदम भारिये पाप करा रहल छै। सब दिन काम लगतै, काम कमे देबै, कमे कमे भेले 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 जय। हाँ बस बस। ई किरदानी सब भऽ रहल है टाल कात में तऽ चल पोठिया चल। हाँ गे, दसमी के मेला नहीं जेबो घूमै ला? पागल छी, कतऽ जेबही? जब चले डगर हमर लचके कमर, कैसे आगे पीछे डोले सबके धर के जिगर। बगरिया। हाँ बगरिया, बुझाइ अहाँ के शायर छियौ। बाप रे बाप, पूरे रूप सजा के बैठल छै, मोन लोभिया गेल। चल देखै छियै ढका। कनी हँसियौ न साली। ए निर्लज्जा जीजा सब दुनू टा मने जाओ घुसकू। गुगाल कहैया कने हँसियौ न साली पिंगल कहैया। गे दैया गे दैया, ई दुनू पी के चलि गेल छै। पिंगला जीजा जी तऽ हम नहि बुझने रहियै पियै छै, ई केना के पी लेलकै? कथी सोचऽ लगली साली जी? नहीं कुछ। आ चलू ना मेला घूमे ला, एहि बेर के जम्मा खर्चा बगरिया हमरे रहतै। बगरिया। हाँ बगर। आ साली के रे बोली सुनी, आ जाय हो जाय हो, मनमा में हमरा छगुनी। बगरिया जीव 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 दियौ। हमरा बोलाबै छै नदिया किनारे। कहिया बोललियो नदिया किनार में? ए साली जी नहीं बोजलियै ने? ए उठू बगरिया। हाँ बगरिया नहीं बोललियै ने, एको दिन बोला लिया हे, गोर लागे छी, धनवट मारू बगरिया, गोर लागे। हाँ गोर लागे छी। गोर लागे छी साली जी, बजा लिया बजा लिया। ये हमर साल साली गे पागल कहैये जमाना। ए सुनू ना साली जी, हे परमात्मा, हे दिन करना यो देखू नी दुनू तंग क के धऽ देने ये तखनी से हमरा। बिल्कुल लाज शर्म अहाँके नहीं होइए हैं? अबे साली के चरनिया में बगड़िया। आ जाय हो जाय हो जाय हो बचो। अबे सिरबा। यौ सारहु, आँय, यौ अहाँ केहन पतित भऽ गेलियै? ए सारू हाँ, अहाँके गोर लगै छै यौ। आयौ अहाँ कहिया से दारू पियै छियै वैष्णव भऽ कऽ? दारू कहाँ पीने छी बगड़िया? तऽ कथी अमृत पी के आयल छियै? दारू नहीं पीने छी। हे ई कंठी जे पहिने छियै, कंठी के तऽ अहाँ संठी बना देलियै यौ। हे नहीं पीने छियै। यौ सारू जी अपने के भूल यऽ, 4-5 दिन से दू अहाँ तऽ हमरा सारू कहबे नहि करू, जाउ एतऽ चुपचाप हमरा दुआर पर से। कैला बड़ पिटार लगे। हे हे आ साली के कीड़ा बोली आ दिलबा जाउ हमर दिलका मिश्री तोहरे करनिया गई पकड़। साली। बड़ी भाला में। जाने से अगर दुनिया भूल लिए गे साली जी, हे परमात्मा, साली बात किया ने बुझै छै। जाओ ना ऐसे चुपचाप। हाँ जीजा, जाना दुनू नहीं चाचा जेबै। सबके। धक्का से भगा देबै एखन तऽ। जेबै लेकिन साली के नहि छोड़बै। सारू, अहाँके कहि दै छी, साली छी हमर के अधिकार के बात छै। आब तोरा नहीं गई छोर, अब बहू गे सुनरी तोरा गई। साली चोर वाली नहीं छियो, चोरबा कोई का। अहाँ केला रोड साइड में रहै छै बैठल, ओहन ओहन आदमी के देख देख कऽ? आई तो हम लोग के डर से रोड पर नहीं बैठू। घर दुआर नहीं है? तो अहाँ जाओ ना घर में बैसो। ई मोगियो के एहिमे जे है से मन लगैत रहै, ताहि दुआरे रहै रोड पर जीजा बैठल। है ना तैले। हाँ, जीजा है।